तऽ गाँव कतऽ अइ अहाँके से? जी, हमर गाँव छपकी भतल, रूपनी गाँव पालिका। ए अच्छा, तऽ अहाँके हम जे यदि अहाँ हमरा राजविराज घुमेबै तऽ ओतऽ के स्पेशल भोजन सब की छै? हमरा की खुआबि सकै छियै यदि हम अहाँके घर आयब तऽ? स्पेशल भोजन राजविराजमे नाश्ता, नाश्ता मिलै छै मलहनके पातमे, नाश्ता मिलै छै ओतऽ। मलहनके पात? हँ जी बिल्कुल, ओतऽ मतलब मलहनके पातमे नाश्ता मिलै छै ओ। आओर कथी कहै छै, बरमजियाके पेड़ा, आय हाय, एते फेमस है, अहाँ मतलब खयबै ने एक बाजी तऽ कहबै कि हमरा आओरो चाही, बहुत फेमस है। आओर तऽ कथी कहै छै, अथी महुलीके कथी कहै छै, महुलीमे तऽ कथी कहै छै, मतलब कहै छै दही पकौड़ा सब महुलीके बहुत फेमस छै, बहुत। आओर ओतऽके किसान सब भी बहुत मेहनती छै। गाय फारम, गाय फारम, बकरी फार्म खोलऽमे पूरा मतलब हमरा बुझाइए नेपालके पूरा अथी मतलब प्रसिद्ध अथीमे ओकरे आबै। कथीमे? महुलीके अथी, मतलब किसान सब मेहनती ओतऽ बहुत ज्यादा करै छै। किसान तऽ अहाँके कतौके मेहनती होइ मेहनती छै, लेकिन ओतऽके कुछ ज्यादा ही छै। ओतऽके बेसी? हँ, बेसी, हँ, बहुत बेसी छै। मतलब बकरी सब भी एते ज्यादा ज्यादा रखले रहै छै, गाय फार्म सब भी मत पूछू। गाय फार्म सब अहाँ अथी अहाँ सब गेल छी ओतऽ, देखने छियै? हँ, पप्पा साथे।